कटहर के तरकारी अछि। बाप रे बाप, बहुते दिन भर खायसँ पहिने एक रत्ती भगवान के भोग लगा देबाक चाही। हाँ, एकरा कहल जाइ छै अर्थ कैली व्रत कैली कैली चतुर्दशी। हाँ। आ बुढ़वा भातार भेटल सेहो परदेसी। बाप रे न बाप। नहाय के, हाँ। न गार धुआय के, न मुंह धुआय के, भर गांव बौआय के आ भर ढाकी खाय के। देखियौ, मनुख जे जन्म लै छै कथी लए जन्म लै छै? हैं, एहि लए ने जन्म लै छै, खाय लए। बाप रे बाप, केहन केहन निर्लज्ज लोग पैदा ल लेने छै एहि धरती पर से नहीं जान। लाज नाम के तऽ चीजे नहीं रहै छै। ओकरा गुह उसिन के दऽ दियौ सेहो खा ले, ओतबे नहीं कुत्ता बिलाइ उसिन के दऽ दियौ सेहो खा ले। आँय, लाजे नहीं तऽ लाज से कोन काज, गरान से कोन कने चुप काज। रहब। जा, हम अपना मुँह से बजै छी तऽ हम ककरो किछो कहै छी? ई सब बजनाइ एखन जरूरी अछि? भूखायल आयल छी, खाइ छी, खाय काल में कुत्ता आ बिलाइ तऽ बुझै तऽ छियै जे कुत्तो घर में बिलाइ खुद्दी मनुखो रहो खाइ नहीं छै। रहो, लेकिन बहरा बुद्धि बटैत फिरत लोग। तऽ जकरा बुद्धि रहै छै ने सएह बटै छै। हमरा सब बुद्धि तऽ पूरा गाम के लोक लैया। हाँ, आँय? तें ने भर गाम के लोग अहाँ के भीख दैत छल। ए आधा किलो चाउर, 1 किलो चाउर, 1 किलो आटा, 1.5 किलो आटा, एना कऽ कऽ के भर गाँव से लऽ नेने छियै। आब एक खुरचन नून नहि कोनो दिअ वाला छै, बुझली? एक खुरचन नून नहीं दिअ वाला है कोनो। के खा देबै हमरा? न खाउ न, खाउ न, आँय? जकरा लाजे नहीं से खोते नहीं तऽ की हफसू हफसू खाउ। मगर हमरा लाज नहि छै? आँय, जखन लाज खाय लए रहैत बैसब न, लाज रहैत जै चौक पर अहाँ ताश खेलै छियै, हमही 4 गो लिट्टी सिंघाड़ा बना के दीती आ नाश्ता के दुकान कऽ लीती एहिठाम, जे 10 रुपैआ उपार्जन कऽ के घर में आनतियै, से तऽ देह में घून लागल है। गई, एते दिन हमर खराब भऽ गेल ह, एते दिन खराब भऽ गेल ह। दिन तऽ आब खराब होतै। आँय, जे चौक पर हम लिट्टी चोखा के दुकान करब। ना ना, आँय? तसबाही करी है। कहि दै छियौ, हम जखन खाय लए बैसी न तऽ मुँह के बंद केने रह। तसबाही करी है, आ पांचों उंगली सुट सुट नहीं जाएगा। अबै छौ न घर में? हाँ। हैं? हाँ। चाउर अबिते छौ, दालि अबिते छौ, तोहर तरकारी- बाप आन के दै छौ? तोहर बाप आन के दै छौ? पैंचा लऽ लऽ के लऽ लऽ के ठुसबै छलियै हुआ, आब कोनो दिहे वाला छु जे ठुसबौ? नहि किया देतै, ककरो रखने छै? कोनो सार कहऽ जे हमर रखने छै? लाज होइ छै केना गबर गबर खेने जाइ छै। मन तऽ होइया कि साया उठैते में हैग दीती। वही तो है। ए, ये, ये, कर, कर। साया उठा कऽ जे छै ने, हाँ, ओहिमे किया हगबै? हमरा मुँहमे हेक दे, हमरा मुँहमे हेक दे। खेले तैयो नहीं खेले तैयो। बाप रे से बाप, तऽ इहो ने खाय लए बैठो दऽ देल। आँय, कुत्ता हेक जेतै, सुगर मरि जेतै, फल्ला भऽ जेतै, ई भऽ जेतै। हैं गई, तू खो ना, खेला ना, भरि भरि थाली खेला ना। जे मर्दबा आँय? नहीं कमौतै तकर पूजा ही ना होती। नहि, तोरे बाप पठा दै छै, तोरे तोर बाप, बाप मरला बाप पठा दै छै। तोरे बाप पठबै छै ने, ताहिसँ चलै छै घर। खेले हैं? तैयो नहि, खेले तैयो। हे, कहि देलियौ हँ, आइ तऽ थारिये फेकलियौ हँ ने, आ काल्हिसँ यदि हमरा खाना देला किछु कहला ने, हँ, तऽ अहिना तोरा मुड़ी पकड़ि कऽ उठा कऽ तऽ हमहूँ लोढ़ी से कपार भांगि देबौ, लोढ़ी से कपार भांगि देबौ, बुझली? ए रे, आइ तऽ खुद्दी के भात आ कहै छियै तरकारी कदीमा के दऽ देलियौ, काल से तऽ इहो नसीब नहि होतै। नहि कमेबै तऽ तोरा खाना पीना देबौ। जाइ छियै महींस के खुटेसने छियै तऽ ओकरा जे छै कनि लऽ अबै छियै। देखियौ जाइ छियै बड़। ये की भेल यौ, एना किया बाजै छी ये कऽ कऽ? कथी कहू, पूजा करू। आँय? पूजा करू। पैसा एना कहिया देबै एते यार? देश में किया बजै छी से कहू ने पहिले। 1.5 महीना या भऽ गेल। कहितहुँ जे कतऽ जाइ छी, पैसा दिअ से पहिले कहू। 1.5 महीना आँय? भऽ गेल। हाँ। आँय? दूध पीबऽ कालमे तऽ पी लै छी। अच्छा। आँय? पैसा कहिया देबै? पैसा कहिया देबै? पैसा हेतै तऽ दऽ देब, राखि लेब। ताहि दुआरे कहलखिन जे गेल रहए बौआ हमर तऽ 1 लीटर साथी में आधा लीटर दूध देबै। हम रहबे नहि करी, से नहि तऽ पहिले अहाँके कहू। बौआ के एहन बात कहितहुँ ने हाँ। से कौआ लऽ कऽ उड़ि जायत। जा तो यहाँ बच्चा के बात कहि कऽ कथी करबै से कहू ने पैसा पहिले। नहीं है ना आँय? तो औकात नहीं रहे ना तो कतौ खरीदऽ के नहि, जा, ई बुझलियै कोनो ने? बात भेलै औकात नहि रहे के डेली डेली लै छै दोकान से, तब तऽ लोग दोकान से दूध लेतै, तऽ उठौना कथी लए लेतै? उठौना लोक महीना भेलै, दिन पर, 2 एक महीना पर पैसा दू लऽ दू कऽ दै महीना छै, तऽ दै नहि नहि, छै से पहिले कहू तऽ। हाँ, गाय आँय? महींस के हम जे छै अथी चारा नहि देबै ने, चारा नहि देबै, हमर तऽ घर चारा नहि दियौ चलै ने छै। अपना तरफ से, एकटा हम 10 लीटर अहाँ भैंस अथी के दूध होइया, दूटा भैंसी रखने छी, एकेटा भैंसी रखने छी, 5 लीटर का दूध होइया। पैसा बनै छै ने, महीना महीना हिसाब देबै ने ये। महीने महीना हिसाब त हम कहै छी ना जे होय छै त दऽ देब, ई त नै कहै छी जे नै देबै, एना अहाँ बजै छी से कहू ना पहिले। औकात पान पीबऽ के नै आ दूध पियब। हैं अहाँ नै ककरो धारने छियै से कहू ना पहिले। हैं दिमाग नै खराब करू, बुझलियै? पैसा देबै कि नै देबै? नहीं देबै त दूध उठाना बंद भ जायत, बुझलियै? अरे दूध उठाना दिया आ कह रहल छी जे 2 महीना अथी 1 महीना के बाद हम अहाँ के सब पैसा ल के द देब। हिनका पैसा नहीं अभी देलकै हन, बुझलियै? दूध चाही ना अहाँके, दूध चाही ना। गाय महींस सब जे मुतै जे छै ना ओ द देब अहाँके, बुझलियै ने? हां पी लेब, ओ चाय दिए दूध पीबा के नहीं आ दूध पीबै छी त भैंसी के तेहन अथी क देब कि ने सीधे चल जाइत रहत भैंसी। छी है डाइन छी है, डाह छी है अहाँ, बुझलियै? फलामा महींस के दूध नहीं देलक त ओकरा मार देलियै, हमरा नहीं पता की डनिया सब नहीं तर जरा खुटस ने रहै छियै ना, सुइया भोक देत अपने चल जाय। ओइ दिन जे छै ना सुइया भोकबै ने अहाँ के एहन पेसनाय पेसब से भगवान याद करत। जहर के सुइया देत हम अपने के, हम डाइन छी जा के पेस देब। ए पागल छी अहाँ, पागल छी अहाँ, पगली मौगी सब नहीं तर पगला मार दाबा महींस के मारतै। मारबै नै त अहाँ किया ने दूध लगा देबै? ये हमर महींस हम जकरा दूध दी पैसा ये ना, पैसा ये ल लेब कतौ, पैसा अछि ल लेब कतौ त नै दे पाइ, नै दे पाइ। हां नै दे, ठीक छै नै दे। अहाँ के जते तेरका बेटा ये ने ओकरा ओहो टांग तोड़ दे, बुझलियै? टांग बचा के राखल करू, बुझलियै ना? अपन टांग बचाल करू, किछ भलाई करू, जेहन घर वाला छला तेहन बनू, तेहन बनू। एहन छी अहाँ बनू ना, अहाँ ला शरम ला शरम त अहाँ के नै, पति त अहाँ छी, बेशर्म त अहाँ छी, हमरा कथि कहै छी? बेहाया बेहाया अहाँ से कम, अहाँ के my बहिन से कम बेहाया, फेर मुंह भर के बाजर करू तुरंत खींच लेब अखने हम। दीदी कोनो बात नहीं छै, तोरा अपनो कोख में जाय जलमन भगवान देने छथु ने 3 गो बेटी, आ तोरा ननद के बड़ा भला होतो जेहन निकम्मा से हमरा बियाह करवा देले। तो जे दिन खाइ छी त रात ला झकै छी, रात खाइ छी त दिन ला झकै छी ना। त की अखन चाल सुधरि गेलै ओकर, कमाइ खोटाइ लगलै, एगो त बुढ़बा से बियाह करा देले तू हमर ननद भौजाइ दुनू मिलके, आ ऊपर से कमाइ छी नहि खोटाइ छी, आ ओतबे धुसबाही लड़ैत रहै छी। खाना के थारी पटक के चलि गेलै, कमाइ ला खाली कहै छी ताहि दुआरे। ठीक छै रख, करबौ साँझ खन फोन। गोर लगै छी। ककरा से बतियाइ छथिन? बहिन के फोन करै छलियै। कथी ला? ओ कहावत छै जे कहै छै अगुआ खाय फट्ठा के मार, अब वएह लिखल छी ओकरा सबके, जब हम दुख भोगबै तऽ ओकरा सबके सुख में रह देबै। तऽ बियाह तऽ सबके सब करा दै छै, लिखल तऽ एहन से करा देतै। हँ मानै छी कि जे एकटा आँख ककरो बंद करऽ पड़ै छै या जाँतऽ पड़ै छै, लेकिन एहन नहि ने। एक तऽ बुढ़वा से बियाह करा देलक, ऊपर से कमाइ ला कहै छी, के नहि जनै छै आँय कि निकम्मा जकाँ कतौ कतौ रहै छै, ताश खेलैत रहै छै, दूरे दूरे चाय सेकैत रहै छै। आँगना मे अबै छै तऽ ने कमाइ छै ने खोटाइ छै, आँगना मे अबै छै तऽ कहै छै कि हमरा एहि पकौड़ी तर दे, तऽ फल्लाँ कऽ दे, चिल्लाँ कऽ दे, जे दै छी से निर्लज जकाँ खा लै छै आ फेर चलि दै छै। कमेथिन नहि तऽ लोक कतऽ से खेतै? कहलियै कमाइ छै तखन ने लोक खाइ है। 500 रुपैआ दियौ ने, चाउर 5 किलो लैती। केहन बात कहै छथिन? हम जे दूध लेने छियै या एहि विक्रम के भैंसी ने पोसने छन, आ से की कहै छै बेजती बेजती कऽ देलक है। अभी इनके लगमे आबै छलियै हम रास्ता मे, झबर पाइ लऽ कऽ दिअ नहि तऽ हम जेने से कऽ कऽ छोड़ि देब, बेहावा तक कहि देलक है, की नहि कहलक है। 75 रुपैआ हमरो बाकी छै बेचारा के, तऽ दऽ देबै लऽ कऽ, तऽ ओकर बड मुँह छुटल छै, तेहन छै से। आइ तक ले नहि टोकल बेचारा, लेकिन की करबै? हमरा देखै छियै जात उतारि देलक पाइ लऽ। कहलियै हन जे अगिला महीना मे हिनका तनखा नहि देलकै हन, दै छै तऽ दऽ देबै पैसा लऽ कऽ, दूध वाला के पाइ। पहिलका पाइ तऽ हम लेनही छी अहाँके, लेकिन दीती 500 आरो तऽ 1000 भऽ जायत। अरे तऽ एगो तऽ देबे नहि केलथि हँ, एक दोसर पैसा कतऽ से लऽ कऽ तऽ हमरा अपना बेइज्जती करैया से पहिले कहौत। नहि पाइ रहै तऽ हमरा बेइज्जती करे तू, हम लऽ कऽ नहि दऽ देतियै पैसा? की करी? एकटा वाला के तऽ सुध चलते छन होइया। एकटा सलाई नहि छै घर मे जे चूल्ही मे आँच पजारबै हम, एतबा खुद्दी चलैया से की केलियै ओकरे भात बना देलियै, अदौरी के तरकारी केने छलियै सेहो सरदुआ एक थारी फेंक के चलि गेली। कमाइ ला कहली तैले चमक के चलि गेली। से तऽ सब दिन के एतबे लीला छी घर में सब दिन। अरे ओकर जोगाड़ तऽ इएह सब ने करथिन, घर में लोक के नून तेल नहि छै, हरदी बुकनी नहि छै, तऽ लोक के गार्जियने ने आनि कऽ दै छै, वएह ने करै छै। कमेथिन खटेथिन नहि तऽ कतऽसँ लोक की करतै? हमरो पाइ रखने छथिन आओर ककरो रखने हेथिन, हम तऽ वएह दुआरे एलियै जे कहबै पैसा देला तऽ हमरा से पहिले इएह कहि देलखिन, से कहत पहिले कऽ देलक। हमर बौआ दूध बिनु रहैया, बुढ़बा के केना नहि टोकै छी? रस्ते पर देखबै तऽ कहतै जे हमरा देली से अहाँ के नहि देली, लेकिन अहाँ के घर वाली अहीं के नाम लऽ के लऽ गेल है, एना कहबै जे कहतै ने जे हमरा तऽ अहाँ नहि देलहुँ, देलियै जकरा तकरा से मांगू ग तऽ केहन मुँह भऽ जायत। तऽ देबो केलियै दोसर बेइज्जती बेइज्जती भऽ जायत। पैंचा पा लोग केते दिन आँय पैंचा ककरा के आब तऽ देबो नहि अहाँ से पड़ै चाहे छै। दुनिया से जे हम लेबै तऽ ओकरा दियहो पड़तै ना। आ जे आदमी कमेबे नहीं करतै तऽ हम दोसर के लेनी देनी कहिया हम चुकता करबै या कहिया हमर घर दुआर बनतै या कहिया पेट में ओने नहीं जाइ छी तऽ कहै छी घर पर खर कतऽ से अतै। हिनका ई केला से पेट भरतै? भला होखे दाता दिनकर हमरा बहिन के कहै छै जे ननद के ओकरा कोढ़ी फुट जाओ, ओकरो 3 गो बेटी भगवान देने छै। अहिना बुढ़बा भतार भेटक ओहो निकम्मा लकवा वाला। हमरा के तऽ कोढ़ी फूट गेल छी, देह में अर्धंग धने नहि छै, खाली पेट में कछबी नहि भेल शराब छै। से ककरो किछु नहि होइ छै, अपन अपन लिखल होइ छै भगवान के, जे ब्रह्मा जी के रेखा में लिखल रहै छै वएह लोक के पबै छै। तऽ पबै छै तऽ लोक कमाइ छै, खटाइ छै, खाइ छै, पियै छै, लोक करै छै। आ कि इएह लड़ाइए झगड़ा होइत रहै छै। आ हमर पाइ कहिया देती से पहिले कहौ। हमरा जाइत अखन तऽ हम ओहि से मांगै छी, हम कतऽ से दी? तऽ हमरा से मांगै छथिन, हमरा रहतै तखन हमरा तऽ अपने सब कर्म करैया, एक कर्म के बात नहि छै। हमरा रहै तखन ओकरा मुँह पर पैसा फेंक देती, तेना ओ हमरा बेइज्जती केलक। की कहियै अखन तऽ हम अपने मुसीबत में छी। ओतेक हमरा जाइत उतारि देलक। जाइ छी हम एहि लए पैसे दुआरे एलियै, रस्ते से रस्ते हम चलि एलियै, हम घरो नहि गेलियै हन जे पाइ लऽ कऽ देथिन। ई अपने दुखनामा हमरा कहै छथि से कहू। लेने छियै तऽ की करियै, ओकरा से झगड़ा करऽ जइयै। ओकरा तऽ मंगलियै आ दियै लए कोनो तैयारे नहि छै। मोटकी नहि तऽ यौ चाचा। हाँ की सुनमे आबि रहल ये? ई कथी ये लऽ कऽ घूमै छी? कहै छी कथी जे सुनमे? घर में जे झगड़ा भऽ रहल ये, हाँ हाँ से कहिया तक चलतै? और पैसा जे लेने जे छी हमर, पता है ने? ओहो नहीं यौ पता। हम लेने छियै। अहाँके कनिया लेने है ने, तऽ अहीं लेलियै ने। हमर कनिया पाइ लेने छ? नहि कहै छथि हमरा तऽ आइ तक बौआ नहि कहलक। केना कहता? पूछबै पूछबै। चलू पैसा के मैटर हटाबू। हाँ कहै छी झगड़ा जे होइए अहाँ घरमे किया भऽ रहल ये? काम धंधा करबै से नहि? हमरा एकटा बात कहू। हाँ कहू। जे हमरा जोकर काज यदि भेटतै, हम अपने जे जे पर्सनैलिटी के छियै, जे अवस्था के छियै, पर्सनैलिटी कथी होइ छै यौ? अरे तऽ हमर कोनो पर्सनैलिटी खराब अछि? गाम में ककरो से कम इज्जत अछि? अहाँ हीरो छी, अहाँ हीरो छी। हम तऽ अपना आप के हीरो छी। रजनीकांत बनै छी की? काज करबै ना, देखबै जे हमरा जोकर जे काज हेतै से काज हम कहलक साँझ में पाइ देबै। काका पानी के खर्च। हाँ अरे हिनके खोले छलै नहर आबौथ, हिनके अंगना गेल छलियै। हमरा अंगना? हाँ हिनका अंगना। कथी लए गेल छलहुँ? कथी लए गेल छलियै? काकी हमर पैसा लेने छन बुझलखिन। आ ओ विक्रम नहि छन जकरा भैंसी छै, ओकरा से दूध लै छी। हमरा बेइज्जती बेइज्जती केलक पैसा ले, जे हमरा 2 महीना के पैसा बाकी छै, हमर पाइ लऽ कऽ दियन तऽ दूध नहि देब लऽ कऽ। हमरा की कहै? हिनका कहै छै हिनकर कनिया पैसा लेने छन तऽ ई देथिन ने पैसा लऽ कऽ। कहलियै ने काकी के, कहलखिन खबरदार खबरदार, हमरा से पूछि कऽ देने, हमरा से पूछि कऽ देने छलक, हमरा से पूछि कऽ देने छलक। काकी हमरा खिया देलक, हिनका खियलकै जे हमरा खियलकै, ककरो खियलकै। बीपी हाई भऽ गेलै। नहीं नहीं, दै काल में कोई नहीं बुझै छै, आ लै काल में सब बुझि गेल। कमाइ नहि छथिन तऽ नहि लेतन, बुढ़ा गाम से कर्जा उठेने छन। नहीं कमाइ छियै, नहीं नहीं कमाइ छौ, हमर मैटर छै ना, हमर मैटर छै। 2-3 साल के बाद न टपक जाती, श्राद्ध के पैसा कतऽ से आनतै? तोहर घरारी बेच कऽ हमर श्राद्ध कऽ दिहऽ। तोही घर घरारी बेच कऽ। हमरा पाइ लेने छथि, हम ई लिखा लेब से बुझलथुन पहिले। हाँ कनिया लेने दै काल में दै काल में पूछला हक के? हम किया पूछब ग? हम किया पूछब ग? हमर पाइ चुपचाप लऽ कऽ दिअ बुझलियै? आ बबुआनी के ने फिरै छियै से ने तैसे नहि होय बला है। तोरा कमाइ पर, चट ने फिरै छियै, तोरा कमाइ पर लऽ कऽ दिअ ने, ओकरा नहि पाइ दै के पैसा जे लेलकऽ ने तकरा जा कह ग। कहै छन कमाइ लए तऽ थारी फेकै छथिन, थारी फेकै छ। उएह छन जे खाइयो ला दै छन, हमरा सन के झरका देतौ चूल्ही में। ओ कनिया नहि रहतै तऽ दोसर कनिया कऽ लेबै, दोसर कऽ लेबै। आब अथी पर जा कऽ बियाह कऽ लेब। चा अतऽ सूट बूट में रहै छ तऽ बड़ा घर के लोग कुर्ता ई धोती देखाबै है लोक के, सूट बूट में कहै छै टांग में तेल लेलहुँ सलगा ले, आ बूढ़ में बियाह केलहुँ अनका ले, दोसर ऐ समझ के क्या पूछब, क्या थूक देत? के नहि थूक देतै? के थूक देत? गधा पर चढ़ा कऽ खपरी के ओढ़ा कऽ सौंसे गाम घुमा देत। बियाह करै छथि, बियाह उमर बचपन मोर बचपन लाज नै होया शरम नै होया कथी भेलैया अखने बूढ़ भ गेलियै हम। नै नै अखने कमाई किया नै छै थारी फेकै छै हिनका घर मे जा के थारी फेकै भरि गाम हकार दब एगो छठ पूज देतै सब आबि के छठ पूज देतै नै शरम हेबे नै हमरा जे कहलो जे पाइ नै अछि कन्या ना एको दशा नै करू हमर पाइ लाउ चुपचाप से कह दै छी पाइ त हम असुलबे करब पाइ असुल है त जो नै जकरा से असुला के छ असुला ना अहाँ से असुला पैसा हमरा से असुला अहाँ के की हमरा देने या लोक दुनिया बड़ा प्रेम से चाचा नै बड़ा प्रेम से चाचा त अखने त खपड़ी के मार नै मारै छी से जुलुम करै छी खपड़ी के मार तोरा छोड़ देता छोड़ देता हमरा हां उल्टा धारबे उल्टा लोक के मारबा छोड़ दे लोक बांध के पीटे दरवाजा पर पकड़ के बड़का पाई वाली भेला पाई वाली है त की बड़का पाई वाली हमर पाई दोसर ले गाम के सब धनी का पैसा ले सब विचार नै हो छन एक रुपया अपना खाइ छै दोसर के से दैते नै छै केना होइ छै पति त बेसर हम हमर परतर करबा के देख मर जाउ जीवन से मुइर के मर जाउ जीवन से मुइर के कुत्ता कम से कम चूल्ही नै निपलै अंगनो घर त ए ए ए यह काज करै छी हैं यह काज करै छी जे सब सब पाइ ल ल क आ हमरा उपरा के सुनबै छी हैं सब सब पाइ ल ल क पाइ लै छलियै त ने पाँचो औरी मुँह में सुट सुट जाइ छलै आब तऽ वह सब बंद भऽ गेलै आब सबके नेने छियै देनही नहि छियै जे देतै कोनो हमरा नहि नहि तऽ लेलियै ककरो से हमरा कहलियै जे हम फलां से पाइ लेने छियै अहाँके नहि मालूम यऽ गाँव में कोन एहन घर बचल छै जकर 1.5 किलो चाउर आटा हम नहि नेने छियै 200-400 रुपैआ नहि नेने छियै आ कोन दोकान वाला एकटा सलाई देबे वाला छै हमरा उधारी है के साथ नहि देत हमरा के नहि देत है तो हमरा कहलऽ है थुथुर लोजी नहि बुढ़बा बतियो हमरा लग से पहिने कहि दै छियै गायले गीत हमरा सब दिन गाबऽ के मन करिए बुझले नहीं नहीं तो महान आदमी छे तो महान आदमी छे तोरा भर गांव के लोग चंगेरे में पैर धरबै छौ दूधे से पैर खंगारै छौ तू महान लोग छे ना से बुझ गेलही ना हाँ। से बुझ गेलही ना हाँ, हाँ, बुझ कि हमरा गांव में कते इज्जत छै बुझ गेलियै हां बहुत इज्जत छौ आ तैमे कमाए वाला के कोनो पूछै छै तू तो निकम्मा छे पेट में कचबी भ गेल छौ मुंह में चरक फूट गेल छौ देह हाथ पैर में अर्धांग मार देने छौ केना नहीं पूछतौ तोरा जे कखनो नीक बात बाजल कर मोगी नीक बात बाज न है गई पति परमेश्वर होइ छै एहन परमेश्वर के चूल्ही में लगा दिउ माता महारानी के डोला में जाय दिउ जकरा से सुखे नहीं कथी सुख नहीं छौ की सुख नहीं जे नरक के जिंदगी बना के सुख नहीं दै छियौ अगर तोरा कोई दै छौ 2 रुपैया है तो कमा के देने नहीं नहीं ई बुझ तो कमा के देने रहे धनकी काका के बहु छै तैं दै छौ है तगादा कल को देबै ना तगादा कल को केना लागे लगलो मिर्चा कम से कम कहि देबै ना हमरा तगादा कल को त केना घर में मिर्चा तोरा हमेशा मूड किया गरम रहै छौ है खाइ ला बैसै छी खाइ छी है तखन करेजी देबौ फला के करेजी देबौ हेग देबौ जे तगादा करै छौ तकरा दही अब घर में किछो छित्ते नहीं छौ त तोरा हम देबौ कथी खाइ ला हैं कल के वासर सेहो छूट गेल छौ हैं त पाइनो भरे जबै ककरो अंगना में त आइ काल्हि के समय में कोनो पानि भरऽ दै छै आ घर के जँ मनसा ई एकटा काज अगर कऽ लेबे त दुनिया में कोई आदमी उंगली नहीं उठा सकै छै जकर मर्दबा कमाए लागे ओकरा घर पर कहै छै जे न पक्का त खरो जरूर रहतै न कहै छै घिउ के अधन पड़तै त पाइनो के अधन जरूर पड़तै खाली एकटा काज एगो मर्दबा खाली कमाए लागे त आ जँ एकटा मर्दबा मौगी के कमा के नहीं देतै त उ दुनिया में भीख मांग के मरि जेतै आ पति परमेश्वर हमरा लूर नहीं सिखैया पचमा पास छियै औंठा छाप नहीं छियै पचमा पास त तो पचमा पास छी त हम की मूर्ख छियै हम नहि बुझै छियै बीए बैल छै बीए बैल तो किया की चाहै छ हमरा से हैं हमरा से की चाहै हम आब किछो नहीं चाहै छी हम आब किछो नहीं चाहै छी सब दिन एकेटा कीर्तन आ सब दिन एकेटा हारमोनिया बाजे ओइसे नीक छी कि तो अपना रहे हम अपना रहे बस भ गेलो जो यानी अहिना घर में करैत रहबै आ हमर इज्जत प्रतिष्ठा जे छै सबटा नीलाम होइत रहै जकरा घर में दोसर के घर से एक पौआ अनाज चलि आयल उ पगड़ी वाला बनत उ इज्जत वाला बनत रे इज्जत वाला तो तो रहते तू जब दोसर के एक पौआ पैंचा दीती तो दोसर के पैंच खा के या कहै छी जे दोसर पगड़ी वाला बनै छै धिक्कार तू तऽ कहै छी जे थूक में डूब के मरि जैते थूक में डूब के मरि जैते ओ अपने थूक में। अच्छा अब तामस के कनि कम कर बुझली ना आ कनि एक कप चाह बना के ला ला कनि दे पिए तऽ कहीं देखिए मुँह के संगे संगे गंगरो नहीं गरम भऽ जाऊ बुझले तते बढ़िया चाय देबौ तोरा अदरक मार के अकरे कहल जाइ छै घर पर खर ना कान पर मोटका बीड़ी। एकटा बात कह जी हम अपने जेहन छी पर्सनैलिटी के है हमेशा दोसर के उपदेश दै छियै बाप रे बाप